नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। शुरू में मुख्य समाचार। पोखरा से जोमसोम के लेल उड़ल विमान संपर्क विहीन, प्रतिकूल मौसम के कारण खोजी कार्य स्थगित, सोम के भोरे से खोजल जाए। सरकार द्वारा आर्थिक वर्ष 79-80 के लेल 17 खरब 98 अरब 83 करोड़ के बजट विनियोजन। रवि दिन विभिन्न कार्यक्रम क गणतंत्र दिवस मनाओल गेल। प्रदेश आ संघ के निर्वाचन में जुटा पार्टी के नेता तथा कार्यकर्ता के राप्रपा अध्यक्ष लिंदेनक निर्देशन। आ निजगढ़ विमानस्थल निर्माण रोकबाक सर्वोच्च के फैसला के निरंतर विरोध। तपाईको कपालमा कसको हुकुम चल्छ? स्प्लिटेन्सको जेट या हेयर? समाचार विस्तार में। तारा एयर के जहाज संपर्क विहीन भेल छै। पोखरा से जोमसम के लेल उड़ल विमान संपर्क विहीन भेल छै। 19 गोटे यात्रु आ 3 चालक दल के सदस्य सहित रवि के भिनसर 9:55 में पोखरा से जोमसम उड़ल ट्विन अटर विमान संपर्क विहीन भेल छै। विमान में चालक दल के 3 गोटे सदस्य सहित 22 गोटे यात्रु रहल पोखरा विमानस्थल पुष्टि केलक अछि। पोखरा विमानस्थल के सूचना अधिकारी युवराज सुवेदी एयरलाइंस सब देने नोट सीट के आधार में एहि विमान में चालक दल के 3 सदस्य, 4 गोटे भारतीय नागरिक, 2 गोटे डच नागरिक, 13 गोटे नेपाली सहित जमा 22 गोटे यात्रु सब रहल जानकारी देलनि। इन्डियन सिटीजन र 13 जना नेपाली र 3 जना चालक दलका सहित जम्मा 19 जना यात्रु र 3 जना चालक दलका सहित जम्मा कति भयो 22 जना चाहिँ अब त्यो जहाजमा हुनुहुन्थ्यो। अब यो यसको हेर्नुपर्छ, लोडसिट हेर्नुपर्छ। यो एकजना बच्चा हुनुपर्छ, किनभने 18 जनाको क्यापेसिटी, एकजना 19 जना भनेपछि एकजना बच्चा हो कि भन्ने लाग्छ। अब यसमा दुःखद, अर्को दुःखद पक्ष के छ भने अहिलेसम्म आएको त छैन होइन। हाम्रो बसन्त लामा भन्ने क्याप्टन साहब हुनुहुन्थ्यो, उहाँ तारा एयरकै क्याप्टन साहब, उहाँ चाहिँ यात्रुको रूपमा हुनुहुन्थ्यो र यो उसमा चाहिँ अब पाइलट, को पाइलट र अर्को एकजना पाइलट सहित 3 जना पाइलट चाहिँ यो जहाजले गुमाएको छ। सूचना अधिकारी सुवेदी के अनुसार अचानक भेल मौसम बदले के कारण ई विमान दुर्घटनाग्रस्त भेल भ सकबाक अनुमान कयल गेल अछि। एहि बीच जहाज संपर्क विहीन भेला बाद खोजी के लेल हेलीकॉप्टर सब परिचालन कयल गेल छल, मुदा मौसम सफा नहि भेला सँ दिन भरि प्रयास केलो पर दुर्घटना स्थल के स्थान पता लगाबऽ नहि सकल अछि। आब सोम दिन भिनसरे सँ खोजी कार्य शुरू हैत। विमान में चालक दल में कैप्टन प्रभाकर घिमरे, उत्सव पोखरेल आ किस्मी थापा रहल अछि। तहिना जहाज में यूवी विलनर, रितिका त्रिपाठी, धनुष त्रिपाठी, अशोक कुमार त्रिपाठी, तुलसा देवी तामाङ, सुकुमाया तामाङ, राममाया तामाङ, मकर बहादुर तामाङ, प्रकाश सुनवार, रोजिना श्रेष्ठ, रश्मि श्रेष्ठ, रविना श्रेष्ठ, गणेश नारायण श्रेष्ठ, बसंत लावा, माइक ग्रेट ग्राफ, राजन कुमार गोले, पुरुषोत्तम गोले, इंद्र बहादुर गोले आ वैभवी बांडेकर यात्रु रहल जनाओल गेल अछि। तारा एयर यति एयरलाइंस के जहाज अछि। सरकार अगिला आर्थिक वर्ष 2079-80 के लेल 17 खरब 98 अरब 93 करोड़ के बजट विनियोजन केलक अछि। अर्थमंत्री जनार्दन शर्मा रवि दिन संघीय संसद के बैठक में ई आकार के बजट प्रस्तुत केलनि अछि। एहिमे सँ चालू दिस 7 खरब 53 अरब 50 करोड़ अर्थात 42% आ पूंजीगत दिस 3 खरब 80 अरब 38 करोड़ अर्थात 21% बजट विनियोजन भेल अछि। तहिना वित्तीय व्यवस्था दिस 2 खरब 30 अरब 22 करोड़ अर्थात 12.8% आ प्रदेश तथा स्थानीय तह के लेल 4 खरब 29 अरब 83 करोड़ अर्थात 24% रहल अछि। विनियोजन बजट स्रोत में राजस्व दिस सँ 12 खरब 40 अरब 11 करोड़ आ वैदेशिक अनुदान सँ 55 अरब 46 करोड़ आ 4 खरब 98 अरब रुपैया कम रहत, जाहिमे सँ वैदेशिक ऋण मार्फत 2 खरब 42 अरब 26 करोड़ जुटाओल जायत। तहिना ऋण सहायता परिचालन केला पर नहि पुगयवला 2 खरब 56 अरब आंतरिक ऋण सँ स्रोत जुटाओल जायत। सरकारी कर्मचारी के तलब 15% वृद्धि केलक अछि। नया आर्थिक वर्ष के साउन महीनासँ लागू करैत तलब वृद्धि कयल गेल अछि। तहिना सरकार बंद भेल जनकपुर चुरोट कारखाना, गोरखकाली रबड़ उद्योग सहित आओर रुग्ण उद्योग तथा बंद भेल उद्योग फेरसँ संचालन में आनऽ लागल अछि। सरकार हेटौड़ा कपड़ा उद्योगसँ उत्पादित कपड़ा सार्वजनिक पद धारण केने व्यक्तिसँ लगाओल जेबाक बजट में घोषणा कयल गेल अछि। सरकार युवा स्टार्टअप कार्यक्रम अंतर्गत युवा सबके उद्यम प्रस्तावक धितो में सहूलियतपूर्ण ऋण उपलब्ध कराबऽ लागल अछि। युवा सबके उत्पादनमूलक उद्यम तालिम तथा शैक्षिक प्रमाण पत्र के आधार में युवा स्टार्टअप कार्यक्रम अंतर्गत उद्यम प्रस्ताव के ऋण में सहूलियतपूर्ण ऋण उपलब्ध करेबाक बतौलनि। तहिना युवा तथा छोट व्यवसाय के स्वरोजगार कोष मार्फत आओर 12,000 युवा के स्वरोजगार बनबैत कार्यक्रम संचालन करबाक ओ बतौलनि अछि। ओ स्थानीय तह बैंक तथा वित्तीय संस्था सब संग के सहकार्य में 10,000 युवा के उद्यमशील तालिम प्रदान करबाक सेहो जानकारी देलनि। प्रधानमन्त्री रोजगार कार्यक्रमको ढाँचा परिवर्तन गरिनेछ। स्थानीय तहको सहकार्यमा खेतीयोग्य बाँझो जमिन पहिचान गरी रोजगार सेवा केन्द्रमा सूचीकृत बेरोजगारलाई यस कार्यक्रम मार्फत कृषि उत्पादनमूलक क्षेत्रमा रोजगारी प्रदान गरिनेछ। प्रत्येक वर्ष रोजगार सेवा केन्द्र मार्फत 2 लाख सूचीकृत बेरोजगारलाई रोजगार प्रदान गरिनेछ। प्रधानमन्त्री रोजगार कार्यक्रमको लागि रु 7 अर्ब 5 करोड विनियोजन गरेको छु। कम्तीमा 5 लाख विपन्न बेरोजगार नागरिकहरूलाई सम्बन्धित स्थानीय तहमा श्रम सहकारीको रूपमा दर्ता भई आपसी प्रतिस्पर्धाको आधारमा सङ्घ, प्रदेश र स्थानीय तहबाट सञ्चालन हुने रु 10 करोडसम्मको विकास आयोजना निर्माणमा संलग्न गराई रोजगारीको अवसर प्रदान गर्नेछ। श्रम सहकारी मार्फत विभिन्न सिपमूलक तालिम प्रदान गर्नुका साथै श्रमिकहरूलाई मागका आधारमा विभिन्न परियोजना निर्माण कार्यमा खटाउने व्यवस्था मिलाइनेछ। मुलुकभरका सबै सिपमूलक तालिम प्राप्त व्यक्तिहरूको अभिलेख व्यवस्थित गरिनेछ। विभिन्न निकायबाट सम्पादन हुँदै आएको रोजगार सम्बद्ध कार्यक्रमहरूलाई व्यवस्थित र प्रभावकारी बनाई दोहोरोपन हटाउन र सिपमूलक तालिमहरूलाई समन्वयात्मक ढङ्गले सञ्चालन गर्न श्रम रोजगार तथा सामाजिक सुरक्षा मन्त्रालय मन्त्रीको नेतृत्वमा उच्चस्तरीय समन्वय समिति गठन गरिनेछ। उद्योग तथा व्यवसायका क्षेत्रमा सुमधुर श्रम सम्बन्ध स्थापना, सामूहिक सौदाबाजी प्रवर्धन, रोजगारदाता र श्रमिक बीच मेलमिलाप स्थापना, श्रम निरीक्षणको प्रभावकारिता अभिवृद्धि, श्रम बजारको अध्ययन र अनुसन्धान तथा श्रमिकहरूको सिप विकास र कल्याणकारी कार्य सञ्चालनमा नेतृत्वदायी भूमिका निर्वाह गर्न राष्ट्रिय श्रम प्रतिष्ठान गठन गरिनेछ। न्यून आय भएका श्रमिक र गरिब परिवारको पहिचान गरी उनीहरूका लागि खाद्य सुरक्षा परिचय पत्रको व्यवस्था गरिनेछ। हरेक स्थानीय तहमा सुपथ मूल्यका पसल सञ्चालन गरी सो परिचय पत्रको आधारमा खाद्य सामग्रीहरू सहुलियत दरमा उपलब्ध गराउने व्यवस्था मिलाइनेछ। वैदेशिक रोजगारीलाई सुरक्षित, व्यवस्थित तथा मर्यादित बनाइनेछ। वैदेशिक रोजगारमा जाने व्यक्तिहरूको दक्षता अभिवृद्धि गर्न गन्तव्य मुलुकको माग अनुसार आवश्यक सिपमूलक तालिम प्रदान गर्नेछ। वैदेशिक रोजगारीका नयाँ र आकर्षक गन्तव्य मुलुकहरूको पहिचान गरी विद्यमान श्रम सम्झौताको प्रभावकारिता अध्ययन तथा पुनरावलोकन गरिनेछ। वैदेशिक रोजगार व्यवस्थापन सूचना प्रणालीलाई स्तरोन्नति गरी वैदेशिक रोजगारी सम्बद्ध सेवाहरू अनलाइन प्रणाली मार्फत प्रदान गर्न व्यवस्था मिलाइनेछ। हाल काठमाडौँबाट प्रदान गरिँदै आएको श्रम स्वीकृति काठमाडौँ बाहिरका सबै श्रम तथा रोजगार कार्यालयहरू मार्फत अनलाइन प्रणालीबाट उपलब्ध गराउने व्यवस्था मिलाएको छु। श्रमिकको गन्तव्य, कामको किसिम, पारिश्रमिक तथा सामाजिक सुरक्षा सम्बन्धी विषयमा डिजिटल माध्यमबाट अग्रिम जानकारी दिने व्यवस्था मिलाइनेछ। वैदेशिक रोजगारीमा रहेका नेपाली नागरिक तथा निजहरूको परिवारलाई प्रदान गर्ने राहत, उद्धार तथा अन्य कल्याणकारी सेवा अनलाइन प्रणालीबाट प्रवाह गर्ने व्यवस्था मिलाइनेछ। वैदेशिक रोजगारीमा गएका व्यक्तिहरूलाई टेलिमेडिसिन सेवा प्रवाह गर्न आवश्यक व्यवस्था मिलाइनेछ। वैदेशिक रोजगारीमा रहेका श्रमिकहरूको लागि उत्पादनमूलक क्षेत्रमा लगानी गरी प्रतिफल। अर्थमंत्री शर्मा प्रदेश आ स्थानीय तहक सहकार्य में चितवन में निर्माणाधीन गौतम बुद्ध क्रिकेट स्टेडियम के अधूरा निर्माण कार्य पूरा करबाक व्यवस्था मिलबाक सेहो बतौलनि। सरकार अगिला आर्थिक वर्ष में स्थानीय तह में आधारभूत अस्पताल निर्माण के लेल 10 अरब रुपया विनियोजन केलक अछि। शर्मा स्थानीय तह में आधारभूत अस्पताल निर्माणक लेल 10 करोड़ रुपया विनियोजन केने जानकारी देलनि। ओ ज्येष्ठ नागरिक के विशिष्टीकृत स्वास्थ्य सेवा सुनिश्चित कर आओर 20टा केंद्रीय आ प्रादेशिक अस्पताल में ज्येष्ठ नागरिक वार्ड स्थापना क संचालन में आनबाक व्यवस्था मिलेबाक सेहो जानकारी देलनि। ओ सरकारी स्वास्थ्य संस्था सँ 98 किसिम के दवाई निःशुल्क उपलब्ध करेबाक व्यवस्था कयने सेहो बतौलनि। तहिना किडनी प्रत्यारोपण कयने तथा डायलिसिस करा रहल व्यक्ति सब, सब किसिम के कैंसर रोग निदान भेल व्यक्ति सब तथा रीढ़ के पक्षाघात बीमार सबके दवाई इलाज खर्च बापत मासिक 5,000 के दर से उपलब्ध कराबऽ 1 अरब 50 करोड़ रुपैया छुटियाओल गेल छै। मानव विकास सूचकांक में पाछा पड़ल 25 जिला के विपन्न परिवार के सुतकेरी के एकमुश्त 5,000 रुपैया पोषण खर्च उपलब्ध करेबाक सेहो सरकार घोषणा कयलक अछि। आर्थिक वर्ष 655 स्थानीय तहमा निर्माणाधीन आधारभूत अस्पतालहरूको निर्माण सम्पन्न गरिनेछ। स्थानीय तहमा आधारभूत अस्पतालहरूको निर्माण कार्यका लागि रु 10 अर्ब विनियोजन गरेको छु। पुराना जीर्ण अवस्थामा रहेका अस्पताल एवं स्वास्थ्य संस्थाका भवनहरू नयाँ मापदण्ड अनुसार पुनर्निर्माणका लागि आवश्यक रकम विनियोजन गरेको छु। ज्येष्ठ नागरिकलाई विशिष्टीकृत स्वास्थ्य सेवा सुनिश्चित गर्न थप 20वटा केन्द्रीय र प्रादेशिक अस्पतालमा ज्येष्ठ नागरिक वार्ड स्थापना गरी सञ्चालनमा ल्याउने व्यवस्था मिलाएको छु। सरकारी स्वास्थ्य संस्थाहरूबाट 98 प्रकारका औषधि निःशुल्क उपलब्ध गराउने व्यवस्था गरेको छु। मृगौला प्रत्यारोपण गरेका तथा डायलिसिस गराइरहेका व्यक्तिहरू, सबै किसिमका क्यान्सर रोग निदान भएका व्यक्तिहरू र मेरुदण्ड पक्षाघात बिरामीलाई औषधि उपचार खर्च बापत मासिक रु 5,000 का दरले उपलब्ध गराउन रु 1 अर्ब 50 करोड छुट्याएको छु। मातृ मृत्यु दर घटाउन गर्भवती महिलाहरूलाई पोषण कार्यक्रम, स्वास्थ्य जाँच र सुत्केरी सुरक्षित सुत्केरी सुविधा उपलब्ध गराइनेछ। 5 वर्ष मुनिका बालबालिकाहरूको मृत्युदर घटाउन सुरक्षित मातृत्व, शिशु स्याहार, पोषण कार्यक्रम र खोप कार्यक्रमलाई थप प्रभावकारी बनाइनेछ। स्वास्थ्य संस्थानहरूबाट प्रसूति सेवा उपलब्ध गराई मातृ शिशु मृत्युदर घटाउनको लागि आमा सुरक्षा कार्यक्रम रकम वृद्धि गरेको छु। मानव विकास सूचाङ्कमा पछि परेका 25 जिल्लाका विभिन्न परिवारका सुत्केरीलाई एकमुष्ट रु 5,000 पोषण खर्च उपलब्ध गराउने व्यवस्था मिलाएको छु। गुणस्तरीय स्वास्थ्य सेवा उपलब्ध गराउन र स्वास्थ्य पर्यटन प्रवर्धन गर्न लुम्बिनी प्रदेशको राजापुरमा पाटन स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान मार्फत र मधेस सप्तरीको प्रदेशको सप्तरीमा चिकित्सा विज्ञान राष्ट्रिय प्रतिष्ठान मार्फत सुपर स्पेसिलिटी सेवाहरू सहितको स्वास्थ्य सेवा प्रदान गर्न अस्पताल स्थापना गर्ने कार्य अघि बढाइनेछ। शिक्षक अस्पताल निर्माण कार्य अघि बढाइनेछ। सिकल सेल एमोनिया अनुसन्धान तथा उपचार केन्द्र स्थापना गरिनेछ। रूपन्देहीको सैना महिना, नवलपरासी पूर्वको देवचुली, कैलालीको लम्की, कर्णाली कोरिडोरको राकम र धादिङको बेलखुमा ट्रमा सेन्टर स्थापना गरिनेछ। दुर्गम जिल्लाका अस्पतालहरूमा काम गरिरहेका चिकित्सक तथा स्वास्थ्य कर्मीहरूलाई उत्प्रेरित गर्न एक चिकित्सक एक अस्पताल कार्यक्रम सञ्चालन ल्याइनेछ। सरकार अगिला आर्थिक वर्ष 2079-80 में शिक्षा विज्ञान तथा प्रविधि मंत्रालय के 70 अरब 5 करोड़ विनियोजन कयलक अछि। अर्थमंत्री जनार्दन शर्मा रवि दिन संघीय संसद के दुनू सदन में प्रस्तुत कयने सरकारक अगिला आर्थिक वर्ष के बजट में एहन घोषणा कयलनि अछि। राष्ट्रपति शैक्षिक सुधार कार्यक्रम के योजना अंतर्गत 1,200 सामुदायिक विद्यालय के प्राविधिक पूर्वाधार सहित के विद्यालय भवन निर्माण करबाक सेहो बताओल गेल छै। तहिना सरकार दीवा खाजा कार्यक्रम के क्रमशः 8 कक्षा धरि बनेबाक लक्ष्य के साथ अगिला आर्थिक वर्ष में कक्षा 6 धरि विस्तार करबाक निर्णय कयलक अछि। दक्षता हासिल गराई रोजगार वा स्वरोजगार बन्न सक्षम बनाइनेछ। प्राविधिक विषयको स्नातक तह र अन्य विषयमा स्नातकोत्तर तहमा अध्ययनरत विद्यार्थीहरूलाई स्थानीय तहको योजना निर्माण, ग्रामीण विकासमा योगदान गर्ने गरी न्यूनतम 90 दिन स्वयंसेवामा लगाउन सम्बन्धित विश्वविद्यालयले आवश्यक व्यवस्था मिलाउनेछ। राष्ट्रपति शैक्षिक सुधार कार्यक्रम अन्तर्गत आगामी आर्थिक वर्ष 1,200 सामुदायिक विद्यालयको प्राविधिक पूर्वाधार सहितका विद्यालय भवन निर्माण गरिनेछ। शिक्षकको क्षमता विकास, कार्यमूलक अनुसन्धान र परियोजना कार्यमा आधारित शिक्षण सिकाइ र विद्यार्थीको क्षमता वृद्धि गर्न वार्षिक कार्ययोजना बनाई शैक्षिक गुणस्तर अभिवृद्धि गर्ने कार्यक्रम सञ्चालन गर्नेछ। यस कार्यक्रमका लागि रु 8 अर्ब 88 करोड विनियोजन गरेको छु। माध्यमिक तहको विपन्न लक्षित छात्रवृत्तिलाई थप प्रभावकारी बनाइनेछ। स्थानीय उत्पादनको उपयोगलाई प्राथमिकता दिई दिवा खाजा कार्यक्रमलाई क्रमशः 8 कक्षासम्म विस्तार गर्ने लक्ष्यका साथ आगामी आर्थिक वर्ष कक्षा 6 सम्म विस्तार गरेको छु। डिजिटल सिकाइ सामग्री उपलब्ध गराई विद्यार्थीको सिक्ने क्षमता अभिवृद्धि गरिनेछ। माध्यमिक तहको अङ्ग्रेजी, गणित र विज्ञान विषयको विज्ञ शिक्षकहरूबाट भर्चुअल माध्यमबाट शिक्षणको व्यवस्था गरी गुणस्तरीय शिक्षाको सुनिश्चितता गर्न प्रत्येक प्रदेशमा 20वटा विद्यालयहरूको लागि आवश्यक पर्ने इन्टरनेट, डिजिटल बोर्ड र अन्य सामग्री खरिदका लागि रु 10 करोड विनियोजन गरेको छु। सामुदायिक विद्यालयका प्रधानाध्यापकको शैक्षिक नेतृत्व, सिप तथा व्यवस्थापन क्षमता अभिवृद्धि गर्न तालिमको व्यवस्था गरिनेछ। विद्यार्थीहरूको शैक्षिक नतिजाका आधारमा विद्यालय व्यवस्थापन तथा शैक्षिक सुधारको लागि प्रधानाध्यापकबाट पेश भएको प्रस्ताव विद्यालय व्यवस्थापन समितिबाट स्वीकृति भएमा सो बमोजिम योजना कार्यान्वयन गर्न रु 5 लाखसम्म। सरकार कृषि उत्पादन बढ़ेबाक लेल प्रधानमंत्री के संयोजकत्व में विभागीय मंत्री समेत रहल उच्च स्तरीय संयंत्र निर्माण करऽ लागल अछि। अर्थमंत्री जनार्दन शर्मा रवि दिन संघीय संसद के दुनू सदन के संयुक्त बैठक में सरकार के अगिला आर्थिक वर्ष के बजट प्रस्तुत करैत ई उच्च स्तरीय संयंत्र निर्माण करबाक जानकारी देलनि अछि। ओ कृषि क्षेत्र के उत्पादकत्व वृद्धि के लेल मार्गदर्शन कर ई उच्च स्तरीय संयंत्र उपयोगी हेबाक विश्वास समेत व्यक्त केलनि अछि। तहिना के बजट में कृषक सबके सहज आ सरल रूप में बिया, मल, प्रविधि, सिंचाई सुविधा उपलब्ध करेबाक, लघु वित्त मार्फत सहूलियतपूर्ण कर्जा प्रदान करबाक, कृषि बीमा विस्तार कऽ कऽ प्रभावकारी कार्यान्वयन करबाक, कृषि उत्पादन संकलन केंद्र निर्माण करबाक, कृषि उत्पादन ढुआनी के लेल कृषि एम्बुलेंस के स्थापना करबाक, उत्पादित वस्तु के मूल्य निर्धारण करबाक सेहो व्यवस्था कयल गेल छै। सरल र सहज रूपमा बिउ, मल, प्रविधि, सिँचाइ सुविधा उपलब्ध गराउने, लघु वित्त मार्फत सहुलियतपूर्ण कर्जा प्रदान गर्ने, कृषि बीमा विस्तार गरी प्रभावकारी कार्यान्वयन गर्ने, कृषि उत्पादन सङ्कलन केन्द्र निर्माण गर्ने, कृषि उत्पादन ढुवानीका लागि कृषि एम्बुलेन्सको व्यवस्था गर्ने, उत्पादित वस्तुको मूल्य निर्धारण गर्ने, कृषि उत्पादन बिक्री वितरणको लागि बजारको व्यवस्था गर्ने तथा स्थानीय तहले तोकेका विशिष्टकृत कृषि तथा पशु उपजको न्यूनतम समर्थन मूल्य तोकी खरिद गर्ने प्रत्याभूति गरिनेछ। प्राविधिक ज्ञान उपलब्ध गराउन प्रत्येक स्थानीय तहमा कृषि तथा पशु विज्ञानमा स्नातक गरेका एक एकजना जनशक्ति तथा सबै वडामा कृषि प्राविधिक उपलब्ध गराउने व्यवस्था मिलाएको छु। कृषि उत्पादनदेखि बजारीकरणसम्मका प्रक्रियाहरूमा उत्प्रेरक, परिचालक र श्रम सहयोगीको रूपमा सहभागी हुने गरी प्रत्येक स्थानीय तहमा रोजगार सेवा केन्द्रमा सूचीकृत बेरोजगार युवाहरूमध्येबाट प्रधानमन्त्री रोजगार कार्यक्रम मार्फत श्रम सहकारीमा आबद्ध गरी कम्तीमा 300 कृषि स्वयंसेवक तयार पारिनेछ। विभिन्न मन्त्रालयबाट सञ्चालन हुने तालिम एवं गरिबी निवारण सम्बन्धी कार्यक्रमलाई समेत यस कार्यक्रममा आबद्ध गरिनेछ। कृषि तथा पशु विज्ञानतर्फ उच्च शिक्षा। सरकार अगिला वर्ष 10 लाख पर्यटक आनबाक लक्ष्य राखने अछि। सरकार चालू आर्थिक वर्ष में 11 खरब 52 करोड़ राजस्व परिचालन करबाक अनुमान केने अछि। सरकार प्रधानमंत्री रोजगार कार्यक्रम के लेल 7 अरब 5 करोड़ रुपैया विनियोजन केले अछि। चालू आर्थिक वर्ष 2078-79 में कुल सरकारी खर्च 88.6% हेबाक अनुमान केलक अछि। आर्थिक वर्ष 2079-80 में कुल सरकारी खर्च 14 खरब 47 अरब 51 करोड़ रुपैया अर्थात 88.6% हेबाक संशोधित अनुमान रहल ओ जानकारी देलनि अछि। ओ कुल सरकारी खर्च में से चालू खर्च 9 खरब 71 अरब 86 करोड़ रुपैया अर्थात 91.2%, पूंजीगत खर्च 3 खरब 9 करोड़ रुपैया अर्थात 79.4% आ वित्तीय व्यवस्था देश 1 खरब 75 अरब 56 करोड़ रुपैया अर्थात 92.7% खर्च हेबाक संशोधित अनुमान रहल ओ जानकारी देलनि। ओ चालू आर्थिक वर्ष में राजस्व मार्फत 11 खरब 52 अरब 42 करोड़ रुपैया संकलन हेबाक अनुमान रहल सेहो बतौलनि। अर्थमंत्री शर्मा चालू आर्थिक वर्ष वैदेशिक सहायता तर्फ अनुदान 24 अरब 81 करोड़ रुपैया आ ऋण 1 खरब 72 अरब 88 करोड़ रुपैया परिचालित हेबाक संशोधित अनुमान रहल सेहो बतौलनि। तहिना चालू आर्थिक वर्ष के बैसाख मसान्त धरि 1 खरब 35 अरब रुपैया आंतरिक ऋण उठा चुकलासँ तथा 2 खरब 31 अरब 30 करोड़ रुपैया आंतरिक ऋण परिचालन हेबाक अवस्था रहल ओ जानकारी देलनि। 2072 साल में बनल संविधान जेठ 15 गते अनिवार्य रूप में बजट आनल जेबाक बाध्यात्मक व्यवस्था केने अछि। वही अनुसार रवि दिन बजट आनल गेल छै। पूर्व प्रधानमंत्री तथा जनता समाजवादी पार्टी नेपाल के संघीय परिषद अध्यक्ष डाक्टर बाबूराम भट्टराई आर्थिक वर्ष 2079-80 के बजट में रूपांतरकारी ढंग के योजना आबऽ नहि सकल बतौलनि अछि। संसद में आर्थिक वर्ष 2079-80 के बजट पेश भऽ चुकला बाद संसद भवन में संचारकर्मी संग संक्षिप्त प्रतिक्रिया दैत अध्यक्ष भट्टराई रूपांतरणकारी ढंग के योजना सब आबऽ नहि सकल बतौलनि अछि। ओ 68 वर्ष में वृद्ध भत्ता देबाक घोषणा के विरोध करैत अपना सेहो वृद्ध भत्ता नहि लेबाक घोषणा केलनि। परिवर्तन ल्याउने ढङ्गका नीतिहरू चाहिँ आएनन्। जस्तै कृषि क्षेत्रमा तपाईँले क्रान्तिकारी परिवर्तन गर्ने हो भने भूमि सम्बन्धमा जुन वैज्ञानिक भूमि सुधार गर्ने हामीले भनेका थियौँ त्यस सम्बन्धी कार्यक्रम आउनुपर्छ। त्यो नगरेसम्म, भूमिमा जनताको पहुँच नपुगेसम्म यो ठुलो परिवर्तन आउँदैन। त्यसले उद्योग घटाउने भनेका छौँ, त्यसको निम्ति देशभित्रको पुँजी परिचालन र वैदेशिक लगानी आकर्षित गर्ने एउटा गुणात्मक प्रकृतिका योजनाहरू आउनुपर्छ। त्यस्तो केही पनि आएन। सामान्य सुधारात्मक कुरा चाहिँ यति मात्र कुरा गरेर वैदेशिक लगानी ठुलो मात्रामा आउँछ, उद्योगधन्दा खुल्छन् र हाम्रो व्यापार घाटा घट्छ भन्ने मलाई लाग्दैन। त्यसो भएको हुनाले मैले समग्रमा भन्न चाहेँ। त्यसरी नै प्रशासनिक सुधार गर्ने सामान्य कुरा त छन्, तर जुन हाम्रो ब्युरोक्रेसी, न्याय प्रशासन विकास मैत्री छैन, यसलाई परिवर्तन गर्ने ढङ्गका जुन रूपान्तरणकारी ढङ्गका योजना आउनु पर्थ्यो त्यो पनि आएका छैनन् र सामाजिक सुरक्षा जस्ता विषयहरूमा पनि निरन्तर। प्रमुख प्रतिपक्षी नेकपा एमाले के सांसद खगराज अधिकारी बजट में कोनो विश्वसनीयता नहीं भेल बतौलनि। बजट वित्तीय अनुशासन कायम कर नहीं सकल बतौलनि। ओ गेम चेंजर परियोजना सबके सेहो कोनो संबोधन कर नहीं सकल टिप्पणी केलनि। आर्थिक जुन सङ्कटापन्न अवस्था छ त्यसलाई कुनै सम्बोधन गर्न सकेन र यसले नयाँपन केही पनि दिएन र जो वित्तीय सङ्कटहरू छन् ती सङ्कटलाई सम्बोधन गर्न सकेन र विकास परियोजनाहरूका सम्बन्धमा समेत यसले जुन उचाइका साथ सम्बोधन गर्नुपर्ने थियो त्यो गर्न सकेन। वित्तीय अनुशासन कायम गर्न पनि सकेन र हुँदाहुँदा त अब हामी रमाइलो मान्यौँ, हामीलाई कनिका छरेको भन्थे होइन वृद्ध भत्ताको कुरा। अहिले उमेर चाहिँ नै 68 बनाउनु भएछ, 71 वर्ष औसत आयु हो। त्यस कारणले उहाँहरूले यो अहिले जुन गठबन्धनको न दिशा छ, न गन्तव्य छ, न उद्देश्य छ, तपाईँ अरू धेरै टाढा जानु पर्छ। स्वास्थ्य बिमा जो वास्तवमा पूर्ण सरकारी स्वास्थ्य बिमा कार्यक्रम हो, अब गगनले के भन्नुहुन्छ। तहिना लोकतांत्रिक समाजवादी पार्टी के सांसद लक्ष्मण लाल कर्ण निर्वाचन के केंद्रित कक पॉपुलिस्ट बजट आनल गेल टिप्पणी केलनि। बजट कार्यान्वयन कर समस्या हेबाक आ कोनो भी काज पूरा नहि हेबाक समेत ओ दावी केलनि। कुनै काम पूरा हुन सक्ने अवस्था छैन। बजेटले आगामी निर्वाचनलाई हेरिकन केही पपुलिस्ट कुराहरू पनि गरेका छन्, तर कार्यान्वयन बजेटको यति फितुलो छ कि यो बजेटको पुलिन्दा पुरा गर्नु गाह्रो हुन्छ। तहिना नेकपा एमाले के सांसद भीम रावल बजट उपभोग नहीं होवाला वस्तु के आयात रोकबाक बात नहीं केने बतौलनि। खर्च बढ़ाओल गेल हुनक टिप्पणी अछि। कार्यान्वयन करबाक क्षमता सरकार संग नहि भेल सेहो ओ बतौलनि। नेकपा माओवादी केंद्र के सांसद वर्षमान पुन बजट कृषि क्षेत्र के प्राथमिकता देने बतौलनि। बजट उत्पादनमुखी अर्थतंत्र दिस लऽ गेल सेहो हुनक कथन अछि। तहिना संचार तथा सूचना प्रविधि मंत्री ज्ञानेन्द्र बहादुर कार्की बजट कृषि, ऊर्जा, पर्यटन आ कनेक्टिविटी के महत्व के साथ आगा बढ़ौने बतौलनि। अंतर्राष्ट्रीय व्यापार असंतुलन के 5 वर्ष भीतर अंत्य कर जोड़ देल गेल सेहो ओ बतौलनि। बजट देश के अर्थतंत्र में देखायल समस्या के समाधान करबाक उद्देश्य राखने हुनक कथन अछि। निजी क्षेत्र के व्यवसायी सब सरकार अन्य आर्थिक वर्ष के बजेट सकारात्मक रहल प्रारंभिक टिप्पणी केलक अछि। नेपाल उद्योग वाणिज्य महासंघ के वरिष्ठ उपाध्यक्ष चंद्र ढकाल आ नेपाल चैम्बर ऑफ कॉमर्स के अध्यक्ष राजेंद्र मल्ल बजेट सकारात्मक ढंग से आयल कहैत एकर कार्यान्वयन में जोर देबऽ आवश्यक रहल बतौलनि। नेपाल उद्योग वाणिज्य महासंघ के वरिष्ठ उपाध्यक्ष ढकाल डोमेस्टिक उत्पादन के प्रवर्धन करबाक, निर्यात प्रवर्धन में जोर दैत बजेट औनाइ सकारात्मक भेल कहैत कार्यान्वयन में जोर देनाइ आवश्यक रहल बतौलनि। अलिकति प्रायोरिटी चाहिँ दिएको चाहिँ देखिन्छ। अब खास गरेर तपाईँले अब यो एक्सपोर्टलाई चाहिँ इन्सेन्टिभ दिएको छ, जुन चिज चाहिँ निजी क्षेत्रले पनि नेपालमा भएको चाहिँ यो कच्चा पदार्थमा आधारित चाहिँ उद्योगहरूलाई चाहिँ एक्सपोर्ट चाहिँ गर्नको लागि इन्सेन्टिभ चाहिँ दिँदै आइरहेको जुन यो उद्योग धन्दाको लागि यो हदबन्दीको चाहिँ कुराहरू चाहिँ छ, त्यो पनि भन्नाले चाहिँ पुनरावलोकन चाहिँ गर्ने भनेर चाहिँ गरेको छ। अब सरसर्ती चाहिँ हेर्दाखेरि भन्नाले अब यो अब डिटेलमा त हामी अब उद्योग वाणिज्य महासङ्घको चाहिँ बैठक बसेर पुरा भन्नाले अफिसियल धारणा चाहिँ आउने रहेछ। सरसर्ती चाहिँ हेर्दाखेरि भन्नाले यो डोमेस्टिक उत्पादनलाई चाहिँ प्रायोरिटी दिएको छ, एक्सपोर्टलाई चाहिँ। तहिना नेपाल चैम्बर ऑफ कॉमर्स के अध्यक्ष मल्ल सरकार अन्य बजेट बहुत सकारात्मक रहल कहैत एकर कार्यान्वयन सेहो सबल ढंग से कयल जेबाक बतौलनि। ओ बजेट के आकार बड़का हेबाक आ बाद में घटाओल जेबाक अवस्था आबऽ नहि देबाक लेल कार्यान्वयन करऽ सेहो सरकार के ध्यानाकर्षण करौलनि। अलिकति कार्यान्वयनको पाटो चाहिँ कठिन हुन्छ कि भन्ने हामी अलिकति दुविधामा छौँ र चाहिँ जुन किसिमको एउटा बजेट ल्याउँदाखेरि सकेसम्म चुरुस्त दुरुस्त र चाहिँ हाम्रो आन्तरिक स्रोत र साधनले भ्याउने गरी चाहिँ गर्नुपर्छ। यसपालि पनि झन्डै झन्डै 2 खर्ब चाहन्छौँ चाहिँ बाह्य ऋण, त्यस्तै 2 खर्ब चाहन्छौँ आन्तरिक ऋण होइन, अलिकति यो चाहिँ उधारोमा लिएर चाहिँ हामी घिउ खाने भन्ने प्रवृत्ति छ नि, त्यस्तो किसिमको बजेट भयो जस्तो लाग्यो मलाई। तर चाहिँ आउने दिनमा थुप्रै चुनौतीहरू छन् र जुन किसिमको विश्वभरि एउटा चाहिँ यो रसिया र युक्रेनको वारले गर्दाखेरि पनि एउटा अर्थतन्त्र महँगिएको गएको अवस्था छ र हाम्रो मुलुकले। अध्यक्ष मल्ल वैदेशिक ऋण लऽ कऽ बजेट के आकार बढ़ेबाक काज नहि करऽ सरकारक ध्यानाकर्षण करौने छलथि। सरकार राष्ट्रीय सभा में आर्थिक सर्वेक्षण 2078-79 पेश कयलक अछि। रवि दिन बैसल राष्ट्रीय सभा के बैठक में अर्थमंत्री जनार्दन शर्मा के दिस कानून न्याय तथा संसदीय मामिला मंत्री गोविंद प्रसाद शर्मा ई आर्थिक सर्वेक्षण पेश कयलनि अछि। एहिसँ पहिने बजेट सांसद सब अनिता देवकोटा, देवेंद्र दाहाल, गोपी बहादुर सार्की अछामी, मदन कुमारी शाह गरिमा, प्रमिला कुमारी आ शेखर कुमार सिंह रहल राष्ट्रीय सभा कार्यव्यवस्था परामर्श समिति पुनर्गठन कयलक अछि। माननीय सदस्यहरू, राष्ट्रिय सभाको आजको बैठकको कार्यवाही। माननीय सदस्यहरू, राष्ट्रिय सभा नियमावली 2075 को नियम 13 बमोजिम राष्ट्रिय सभाको कार्यव्यवस्था परामर्श समितिलाई ध्याय बमोजिम पुनर्गठन गरेको छु। माननीय अनिता देवकोटा, माननीय देवेन्द्र दाहाल, माननीय गोपी बहादुर सार्की अछामी, माननीय मदन कुमारी शाह गरिमा, माननीय परिमिला कुमारी, माननीय शेखर कुमार सिंह। माननीय सदस्यहरू, प्रस्तावित नामहरूलाई सहमति जनाइदिनु हुन अनुरोध गर्दछु। अध्यक्ष गणेश प्रसाद तिमिल्सिना ई कार्यव्यवस्था परामर्श समिति पुनर्गठन के लेल प्रस्ताव केने सांसद सभक नामावली में बैठक सहमति जनौने अछि। सरकार काठमाडौँ के टुडी खेल में विशेष समारोह के बीच गणतंत्र दिवस मनौलक अछि। हरेक वर्ष आजु के दिन अर्थात जेठ 15 गते गणतंत्र दिवस मनाओल जाइ छै। आइ देशभरि विभिन्न कार्यक्रम कऽ कऽ गणतंत्र दिवस मनाओल गेल छै। सरकार सैनिक मंच टुडी खेल में पुष्पवृष्टि आ सुरक्षाकर्मी के कवाज के संग गणतंत्र दिवस मनाओल गेल छै। कार्यक्रम में शांति के कामना करैत शांति के प्रतीक परवा उड़ाओल गेल अछि। तहिना नेपाली सेना सलामी अर्पण कयने छल। गणतंत्र दिवस के अवसर में सैनिक मंच टुडी खेल में राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी, उपराष्ट्रपति नंद बहादुर पुन, प्रधानमंत्री शेरबहादुर देउवा, प्रतिनिधि सभा के सभामुख अग्निप्रसाद सापकोटा, राष्ट्रिय सभा के अध्यक्ष गणेश प्रसाद तिमिल्सिना, कायम मुकायम प्रधान न्यायाधीश दीपक कुमार कार्की सहित संवैधानिक निकाय के पदाधिकारी सबके सहभागिता छल। राज्य शक्ति जनता में रहबाक जेहन संघीय लोकतांत्रिक गणतंत्रात्मक शासन व्यवस्था लागू भेल दिन के रूप में हरेक वर्ष एहि दिन के गणतंत्र दिवस के रूप में मनाओल जाइ छै। जननिर्वाचित पहिल संविधान सभा से 2065 साल जेठ 15 गते राजतंत्र के अंत्य करैत नेपाल में संघीय लोकतांत्रिक शासन व्यवस्था अध्यक्ष राजेन्द्र लिंगदेन प्रदेश आ संघ के निर्वाचन में जुट पार्टी के नेता तथा कार्यकर्ता के निर्देशन देलनि अछि। अध्यक्ष लिंगदेन प्रदेश आ संघ के निर्वाचन लगचियाल कहैत एहि के तैयारी में जुट पार्टी के नेता तथा कार्यकर्ता के सचेत करौलनि अछि। पार्टी स्थापना दिवस के अवसर में रवि दिन काठमांडू में आयोजित कार्यक्रम में ओ स्थानीय तह के निर्वाचन सम्पन्न भेल कहि कऽ ओनाहिते नहि बैस पार्टी के नेता तथा कार्यकर्ता के कहलनि अछि। स्थानीय तह के निर्वाचन में अपन पार्टी नया शक्ति के रूप में आगा बढ़ल संदेश देबऽ सफल भेल दावी करैत अध्यक्ष लिंगदेन आब प्रदेश आ संघ के निर्वाचन के परिणाम के अपन पक्ष में आन पूरा पार्टी पंक्ति एकताबद्ध भऽ कऽ आगा बढ़बाक सेहो बतौलनि। निर्वाचन सकियो भनेर थकाइ मार्ने सुविधा र छुट छैन। भोलि नै निर्वाचन छ भन्ने ठानेर आफ्नो मेहनत बढाउन म सबै नेता कार्यकर्ता साथीहरूलाई आह्वान गर्न चाहन्छु। स्थानीय तहको निर्वाचनमा गणितको हिसाबले राष्ट्रिय प्रजातन्त्र पार्टीले उल्लेख्य सङ्ख्यामा जित्न नसके पनि नेपालको राजनीतिमा राष्ट्रिय प्रजातन्त्र पार्टी नयाँ शक्तिको रूपमा यसको उदय र विकास भइराखेको छ। अध्यक्ष लिंगदेन सत्तारूढ़ आ प्रतिपक्षी दल आबद्ध दू अलग अलग गठबंधन के चपेट के बीच में सेहो पार्टी के दिस विजयी होबऽ सफल जनप्रतिनिधि सब बधाई के पात्र भेल कहैत ओकरा सबके कार्यकाल के सफलता के सेहो शुभकामना व्यक्त कयलनि अछि। बारा के निजगढ़ में अंतर्राष्ट्रीय विमानस्थल नहीं बनेबाक सर्वोच्च अदालत के निर्णय विरुद्ध निजगढ़वासी सब विरोध प्रदर्शन कयलक अछि। रविदिन माइतीघर मंडला में निजगढ़ एयरपोर्ट विकास के पक्षधर सब सर्वोच्च अदालत के निजगढ़ विमानस्थल नहीं बनेबाक निर्णय विरुद्ध विरोध प्रदर्शन कयलक अछि। प्रदर्शन में प्रदर्शनकारी सब विष्णु खड़का सर्वोच्च विकासक काज रोकला से जनता सब में नैराश्यता पैदा भेल बतौलनि। ओ सर्वोच्च अदालत राष्ट्रीय गौरव के योजना के बंद करबाक काज कयने कहैत निर्णय के पुनरावलोकन करब मांग कयलनि। ओ निर्णय पुनरावलोकन नहि भेला पर आंदोलन और सशक्त बनेबाक चेतावनी सेहो देलनि अछि। प्रदर्शनकारी खड़का सर्वोच्च के फैसला दुर्भाग्यपूर्ण भेला से सब सांसद सब एकजुट भऽ कऽ विकास के योजना आगा बढ़ाओल जेबाक बतौलनि। अवलोकन हुँदैन, जबसम्म यो निर्णय उल्टिँदैन तबसम्म हामी एकजुट भएर यो कार्यक्रमलाई निरन्तर अघि बढाउने यहाँहरूमा प्रण गर्दछौँ। त्यसै गरी जुन वातावरणको नाममा दिएर हिजो हामीले अस्ति मात्र एउटा आन्दोलन गरेका थियौँ माइती घरमा, त्यहाँ सानो शान्तिपूर्ण धरना गर्दै गर्दा हाम्रो आन्दोलन सकिसकेपछि केही वातावरण। सर्वोच्च अदालत बृहस्पति दिन त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल के दोसर विकल्प वैकल्पिक विमानस्थल चाहला पर निजगढ़ के विकल्प खोज आदेश देने छल। कायम मुकायम प्रधान न्यायाधीश दीपक कुमार कार्की न्यायालय के अवस्था सुधार भऽ रहल दावी कयलनि अछि। रविदिन नेपाल कानून व्यवसाय परिषद के लॉयर्स एकेडमी व्यवस्थापन समिति द्वारा आयोजित 7 दिनक तालीम के उद्घाटन कार्यक्रम के संबोधन करैत कायम मुकायम प्रधान न्यायाधीश कार्की न्यायालय के अवस्था पहिने से बेसी सुधार भेल बतौलनि। ओ अपना सर्वोच्च अदालत के नेतृत्व लेला बाद मुद्दा के फरछोट बढ़ल बतौलनि। ओ अपना नेतृत्व में आयल समय मुद्दा के फरछोट प्रतिशत 8% रहल में अखन बढ़िकऽ 15% पहुँचल बतौलनि। विभिन्न निमित्त कानुन व्यवसायीको क्षेत्रबाट न्यायाधीशको क्षेत्रबाट हामीले चाहिँ भोगेर यसलाई सुधार गर्नुपर्छ भनेर कमिटमेन्टको साथ अहिले हामी चाहिँ आएका छौँ र हामी अझ यो पटक पटक मैले पनि भनिरहेको छु, प्रतिबद्धता व्यक्त गर्न चाहन्छु न्यायपालिकालाई। अब हामीले योभन्दा पहिलेको स्थितिभन्दा फरक ढङ्गबाट हेर्नुपर्छ, यसलाई अलिकति समृद्ध रूपमा अगाडि बढाउनुपर्छ भन्ने कुरामा म फेरि पनि त्यो कुरा राख्न चाहन्छु। अब यो न्यायपालिकाको सुधारको सन्दर्भका कुरा गर्दाखेरि अब हामीले विभिन्न ढङ्गबाट हेरिरहेका छौँ। कार्की तत्काल के लेल गोला प्रथा के विकल्प में जा नहीं सकबाक बतौलनि। ओ ऑटोमेशन में जेबाक प्रक्रिया शुरू भऽ चुकल कहैत ऑटोमेशन में जाय से पहिने धरि गोला प्रथे से मुद्दा देखल जेबाक सेहो स्पष्ट कयलनि। चाहिँ कुरा गोलाको कुराले पनि समस्या ल्या भन्ने छन् होइन। अब त्यो गोलाको विकल्प अहिले हामी तत्काल चाहिँ जान सक्ने अवस्था पनि छैन। हरिकृष्ण कार्की श्रीमानको चाहिँ एउटा प्रतिवेदनले पनि एउटा अटोमेसनमा जाने हो। त्यो अटोमेसनमा नजाँदासम्म, अटोमेसनको कार्यान्वयन नहुँदासम्म हामी गोला प्रक्रियाबाटै चाहिँ मुद्दा चाहिँ हेर्ने भयो हुनाले अहिले हामी अरू अरू कुरामा चाहिँ विचार गर्न सक्ने पक्षमा छैनौँ। र धनुषा के मिथिला नगरपालिका वडा नंबर 2 बेला चापी में आश्रम समीप के सड़क तथा नाला निर्माण में मधेश सरकार सहयोग कयलक अछि। पूर्ण ब्रह्म कबीर उपासक समाज नेपाल के संयोजकत्व में करीब 5 बीघा क्षेत्रफल में निर्माणाधीन आश्रम समीप के सड़क तथा नाला निर्माण में मधेश सरकार सहयोग कयलक अछि। रवि दिन उद्योग पर्यटन तथा वन मंत्री शत्रुघ्न महतो सड़क आ नाला निर्माण कार्यक्रम के शिलान्यास कयलनि अछि। आश्रम बनला बाद लाखों कबीर उपासक तथा भक्तजन सबके सतभक्ति कर सहज हेबाक विश्वास लेल गेल अछि। आशीर्वाद से आश्रम बना रहल छी। एहि आश्रम के मुख्य उद्देश्य है जे हमरा अहाँ के समाज में खास करके मिथिला में जे दहेज के कुरीति है, संत रामपाल जी महाराज के आशीर्वाद से यहाँ 17 मिनट में विवाह होइ छै। ओहिमे भंडार के भी खर्च संत रामपाल जी महाराज के तरफ से मिली छै। और गुरु जी के दया से हमरा सबके जे समाज में सबसे ज़्यादा नशा खा रहा लोग, वेश्यावृत्ति भऽ रहल है, आदमी बिगड़ल जे टेबलेट खा के, एहि संत रामपाल जी महाराज से जुड़ला के बाद उनका कल्याण भऽ रहलै और नशा मुक्त समाज बनाबैके मेन उद्देश्य संत रामपाल जी महाराज के। और एहि जनकपुर में नेपाल में एहन आश्रम पहिल बेर बनि रहल है और सब नेपाल के जते भी भगत है सबके सहयोग से आश्रम बनि रहल है। समाज नेपाल के ई आश्रम बनावे के मुख्य उद्देश्य में एक की है कि लाखों भक्तजन, नेपाल के लाखों भक्तजन जी माने शास्त्र अनुसार के भक्ति नहीं कर रहा है। आ कहल जाए जे पवित्र धर्म ग्रंथ जे बता रहा है कि सतभक्ति की है। संत रामपाल जी महाराज के तत्व ज्ञान से समाज में व्याप्त कुरीति सब दहेज प्रथा, छुआछूत, अंधविश्वास, पाखंडवाद, भ्रष्टाचार, बाल विवाह, धूमपान तथा नशीला पदार्थ लगायत के दुर्व्यसन अंत्य क क स्वच्छ समाज के निर्माण करबाक उद्देश्य लेल गेल छै। नेपाल सोन चाँदी व्यवसाय महासंघ रवि दिन सोन चाँदी के कारोबार के मूल्य स्थिर रहल जनौलक अछि। महासंघ सोन चाँदी के भाव तोकैत बीतल सप्ताह के शुक्र दिन जेहन मूल्य में कारोबार भऽ रहल जनौलक अछि। जाहि अनुसार रवि के छापावाल सोन के मूल्य प्रति तोला 98,000 रुपैया अछि, तहिना तेजाबी सोन के मूल्य 97,500 रुपैया रहल छै। बीतल सप्ताह के शुक्र दिन सेहो इहे मूल्य में सोन के कारोबार भेल महासंघ जानकारी देलक अछि। तहिना रवि दिन चानी के मूल्य प्रति तोला 1,280 रुपया रहल अछि। आब अंत में मुख्य समाचार एक बेर फेर से। पोखरा से जोमसम के लेल उड़ल विमान संपर्क विहीन, प्रतिकूल मौसम के कारण खोजी कार्य प्रभावित, सोम के भोरे से खोजल जायत। सरकार द्वारा आर्थिक वर्ष 2079-80 के लेल 17 खरब 98 अरब 83 करोड़ के बजट विनियोजन। रवि दिन विभिन्न कार्यक्रम क गणतंत्र दिवस मनाओल गेल। प्रदेश आ संघ के निर्वाचन में जुटल पार्टी के नेता तथा कार्यकर्ता के राप्रपा अध्यक्ष लिंगदेनक निर्देशन। आ निजगढ़ विमानस्थल निर्माण रोकबाक सर्वोच्च के फैसला के निरंतर विरोध। व्यस्त अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।